मैया के छिट्टा रखैया कलसा रखैया आ ताहि दुआरे कहलियै तऽ सब मिलके हमरा गोतरिया के मारि मारलक हन। बुझियौ तऽ बूढ़ ठहर के शरीर के की दशा कऽ देलकै। आइ हमरा रमा मात, हमरा बेटा नहि, हमरा पुतहु नहि। अखने जाकऽ हमरा बेटाके कहै छियै, अखने जाकऽ आ तब ओकरासँ बदला लेतै। की बुझाइ है आँय? जे बुढ़बा के कोई नहीं है का पूरा देह हाथ हमरा जे है मचोड़ि देलक हन। बूढ़ बूढ़ के शरीर के धक्का मचोड़ि देलक हन। बेटवा दही के धिया पुता सब छोड़बै नहि ओकरा। हम थाना जाय पड़तै तऽ थाना जेबै हम, लेकिन छोड़बै नहि। कनिया गेल हमर छठि के मार्केटिंग करे लए आ कहलकै सबटा बर्तन बासन माजि के रखै लए। सबटा बर्तन बासन माजि लै छियै, खाना पीना बना लै छियै, तब साँझ के एतै तऽ अपन खेतै। आ बाबुओ हमर कत्ता गेलै नहि गेलै से नहि जान। आँय कनिको ओकर चिंता फिकिर नहि रहै है। जे बेटा हमर अकेले होत केना काम काज होतै, घर करतै कि बन करतै, मालो जालो नहाइते होते पड़ल। आ बुढ़वा लापता रहै है, धेने है बुढ़वा के बीमारी भऽ गई है, खाली बार बार गाछिए में जाए है। जा ई तऽ हमर बाबू के कने के आवाज है। रे बउआ, रे बउआ, जा जा बाबू की भेलै हौ? रे मंगला बेटा, रे बेटा रे। आ, की भऽ गेलै हौ? रे हमारा गोथरिया के मारी मारल कौआना। के हौ? जुआना का छौरा सब रे। जुआन का छौरा? आ, कोन जुआन का छौरा तोरा मारलक? जुआन का छौरा या मोटकी मौगी रे। मोटकी मौगी? तू जे सब बेर घाट पर के पूजा करै छी छठि मैया के, हाँ, वएह घाट पर छिलै छलौ कमरदवा मौगी मिल कऽ। ती दूगो छौरा छलौ, एगो मोटकी मौगी छलौ, आ से मना केलियै जे हमर बेटा पुतहु तऽ पूजा करैया तऽ से हटि जइयौ। हाँ। आ से तीनों मिल कऽ तेहन गोतरिया मारि मारलक हन। बाप रे बाप, पूरा देह हाथ के हड्डी बुझाया। तऽ तू जीतल हन आँय? मारि तऽ सबके ठोर पकड़ पकड़ के पानी में फेंक दीता। हम कतऽ से जीतबै? आँय, बाबा सिर के बीमारी से है, भगंदर अलग भऽ गेल है। आँय, बाप रे बाप, ओहिके बाद जे टीबी परसेंट अलग छी। उठा उठा तू, चल चला। मोटकी मौगी क्या दूटा जुअन का छोड़ा के देखबै छै। ओकरा की लगे है कि तोरा आर मसमा छ, तोरा बेटा पुतौ नहीं है? आँय? बौआ। बेटा पुतौ नहीं है तोरा? अकेले नहीं सम्हरतौ उ तीनू। तू सासुर फोन कऽ ले आ अपन सार के ससुर के आ 5 आदमी कहीं भाड़ा पर से हो लऽ लेतै। बता छ, हम अकेले काफी छियै, 4 गो के धऽ के मचोड़ि देबै आ सबटा के पोखरी में ठोट पकड़ के फेंक देबै। आई हो, हर साल हम ओहि घाट पर हम छठि पावन करै छलियै, आँय, हाथ उठाबै छलियै, एहि बेर दोसर कोई पर पावन करतै घाट पर। वएह तऽ मना करै छलियै का। बहुत तोर कतऽ गेलौ? बहुत हमर गेलै मार्केट करे ला, बाजार गेलै हन। बुझा। ओहे चलते बर्तन बासन मजै छलै, घर अंगना केलियै हन कल। तऽ अकेले तू जब फरियाबे तऽ की है? एहन नहि खोइ के दुनू बाप बेटा के फेर गोतरिया माय। ओ तू कैला टेंशन लै छ? तू चल चल। एते अगर डर लगै है ना तू सरपंच बाबू है कन मनसुखा बाबू, हाँ। ओकरा संग कऽ लल छियै। बौआ हम फ्रंट पर नहीं जेबौ, हम पीछे पीछे रहब, तू रहबी अगाड़ी अगाड़ी। अरे तू चल ना, हम अकेले काफी छियै। चल तऽ चल घाट पर चल। बाप रे तब बाप। देखै छियै सार के बेटा के की हमरा बाप के मारलक। हमरा डर लगै है। देखा दै छै ओहि सबके मटकी दिस से मौगी हमरा उठा उठा के उठा पटक बाजार दै हन। लखन। काचही बांस के बहंगिया, बहंगी लचकत जाय। काचही बांस के बहंगिया, बहंगी छठी घाट जाय, बहंगी छठी घाट जाय। ए भौजी। की रे बौआ? अरे गीते गायब आइ किया गो काम काज करब भाई? अरे आगे काम काज तऽ करिए रहल छियै। देखलियै यौ मंगरुआ बौआ? हाँ ये। ढोरबा बुढ़बा के खचार के पसार देलियै। से तऽ अहाँ के पास बहुते ताकत है। तीन मरद के अहाँ पटक देबै, अहाँ में तते दम है। अरे हम तऽ ओहन ओहन के तऽ गोड़ के नीचा मसल के चलै छियै। हाँ। सारा दिन आबैया हमरा से लड़ेला। राणा माई से हम ये दुआ मांगबै कि अहें एहन बहु हमरो मिल जाए कि ताकि लड़ाई पीट होते ने कतौ तऽ साला भरि गांव के लोग हमर नाम ना लेतै। बौआ, अहाँ पातर छितर छियै ना, अहाँके मौगी मोटकिए मिलो। आबै दियौ, देखै छियै केकरा गेलै हन बजबै ला ढोरबा बुढ़बा, तब ओकरा ओ बतेबै। मंगला बेटा के बोलाबे ला गेलै मोटका के। हाँ, मोटका के के भरे, तऽ ये। खेत खून धर। पिछला बार देखलिए चल जखन से एगो फटाका देलकै ओकरा सामने में धोती तोती उठेलकै अल्लाह भागलै कल एक नंबर के डर फुक्का। मंगला बेटा पर कूदै है बुढ़ौरा। देखै छियै आबै है तऽ की उखाड़ लेतै। आबै दा। कुछ नहीं उखाड़तै। अरे अहाँ सब खाली हमरा सपोर्ट करू, तब ओकरा दुनू बाप बेटा के ई घाट पे केकरो नहीं बैठावे दे के। अरे अपना तीनों आदमी के सिवा कोई नहीं रहते। हाँ। अरे अपने सबके सूप डगरा हाँ। और सब कुछ रहते। सब चीज फैल से रहते। हाँ। ये हाँ। एबकी छठ पूजा में अहाँ के बहिन आयत कि नहीं ये ये चमचिकनी? भैया, बहिन के तो हम फोन कर देलिए अगते कि हाँ। ये बहिन एहि बेर में छठ हमरा सबके गांव में मनाई है। कहल के ठीक छै दीदी आइबो। अहाँ के जे बहिन रहते ना तऽ बड मन लगते हाँ। घाट पे। आ एना करू हम अपना बहिने से अहाँके बियाह करा दू। भौजी केहन बात करै छी, तऽ जुगाड़ लगा दिया ना। तऽ कोई बात नहीं, छठ के बाद अहाँके हम अपन बहिने से बियाह करा। पक्का? पक्का। धोखा नहीं दे देबै? अरे धोखा किया, हम पूरा तऽ हम बात कहि दिअ सच अपन बाजै। कक्का के? कहि दियौ। अच्छा ठीक है, कहि अहाँ दियौ। बोल देलियै पक्का तऽ हम कहि देबै कक्का के। अच्छा ठीक छै, कहि दियौ कक्का के। जलमलबा डाही के धिया पुता सब भुस्सा निकाल के लऽ जाय है, ओकरा हम कोटी में धारा फिरू। ई जलमलबा डाही सब अहाँके चोरी कऽ के भुस्सा लऽ जाय है। किया ने एक बार कहि दे मनसुक्का से, अरे भुस्का रे हम फ्री कऽ दितियै, आ से देखा ना खाली कऽ देलकै हन। बाप रे बाप, गला पे छुरी चला दे है ई सब। बोल बाद में की भुस्कार बनेलो हो, सबके फ्री छोड़ देलियै हन, फ्री छोड़ देलियै हन। देखा तऽ सब भुस्सा के लऽ के भागि गेल, भागि गेल लऽ के भुस्सा सबके। माल गाल पोसने है हमरे बलबूते कि मनसुक्का बुढ़बा के भुस्का में आके चोरी कऽ के लऽ छै। अरे बड़ा शौक हौ तऽ गहूम के खेती कर, भुस्सा खरीद, हाँ, आ दूसरा के भुस्सा चोरबै छै, तकर सब भुस्सा के ढाइ देलक हन लऽ जाके। बाप रे बाप, की कहै छी। सरपंच बाबू छियै यौ। सब लऽ गेल भुस्सा, देख। यौ सरपंच बाबू। के छै रौ? यौ भुस्कार में की करै छियै यौ? के छै? अरे बाबा मंगला। यौ बाहर निकलू ना। की भेलौ रे बाप, किया ई कानै देखियौ छौ? तऽ भरला पावन में जे छठि घाट खातिर हमर बाप के मारलकै हन। ई बूढ़ के शरीर हड्डी गुड्डी टूटती कै तऽ ओकरा इलाज कऽ के दितकै। आरो तोरी बहिनी के, अरे के हरा सन के धिया पुता से तोरा बाप के मारल गौ रे? दूटा छौरा है जुआन का, एकटा मटकी मौगी है, बमापुर वाली है। तीन टोल पर का, तीन टोल पर का। ओ मोटकी जे है तीन टोल पर का से? हाँ। बाप रे, और छौरा महाहर। बंगरुआ है, सुखरिया है छौरा। बमापुर वाली मोटकी मौगी। आ से ऊ देखियौ तो तऽ मारलकै हरामी हन। के जन्मल है, एक एक नंबर के, एक नंबर हरामी है। चल चल ओकरा में पहले जे अरे धिया पुता के बोल बुझले के मारते रहो। चालू हाँ। फैसला कऽ चल, दियौ चल। अहाँ, चल। चलू। तें चल। अहाँ के बजा के लेलहुँ, कैलकुलेटर में अहाँ कुछो पर देत, अहाँ छोड़ि गवाही देलहुँ देबै हम ना? सब बात। आँय? हाँ, देखा तो। अहाँ जे दूध के दूध आ पानी के पानी मिला के ए, फैसला कऽ दियौ। डेंजर बना लेबै, आ, हाँ। मुड़ सुर के मारता है, एते हिम्मत बढ़ गेल ओकरा। बीमारी के जे हमरा से मारलक हन। बुझता। बेट खौकी के बेटा चलो सब। ना, आइले बाबा सिर ठीक है ना अहाँके? आइ बाबा बाबा सिर। सिर अखनी बंद है, चलू ए भौजी। अखनी खून ने फेक रहल ए, ए, कत्ता जाला? घर जाइ छै कि तू जे कत्ता हमरा जेबै? बाप के मारली है। ले भाई, ए। सारवा सब। या या सनाइ तऽ नहि गेलै। ए, हमरा जे बाप के मारली। ए, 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 देखै छी कोदा। ए, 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 मुँह पर पिता कहै छी। बाप के आलू अरे, मार ना रे, मार ना रे। ए, ला लाठी रे, ला मुँह ला। ला साल के काट। ए, देखै छ लाठी, लाठी देखै छ। देखबा। ए बाबा मंगला। ए, ए, मार मोटका के रे, मोटका के मार, मार मोटका के, मारे बुढ़वा के, साला के, मार, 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 मार बुढ़वा। ई बुढ़ौरा, ई बाजार खसुआ। मार मोटका के, मार मोटका के, मार। ए छौरा सब रे। रे मंगला। हाँ। रे कथी पोखरी में चल ना, रे? एकरा खूना बहा देबै हम। अरे झगड़ा या झगड़ा घाट नहीं पर, घाट पर आ, सब बेर से हम ही घाट पर करै छी छठि पाबनि। आ तब तोरा बीच में बाप के लिखल रे, ए तोरा दादा के लिखल हो। तोहर बाप के रे। हाँ रे, हमर बाप के है। पूरे ए, सन बाप के ए, रे। देखा। अरे हम ठीक कऽ देबा हँ। अरे बाप ए, तू बाप दाखिल हो कर। देखा तू मारली हँ रे। देखला बाप तोरो ता पे नखरा कर रहल আছে। नखरा करे सर में किया मारली मां बाप के? के क्या मारली? बलजोरी मौगी के साथ करते त मारते ने एकरा मौगी। सबके पोता है, नाती है, हाँ? तकरा तू मारली ही। अरे हम हाथ में मारलियै। धरा दाता दिन करा करी अच्छे। फुटा दो, तो लखवा धरा दो, भूसप्पा धरा दो, दाता दिन तू इधर बता बा, इधर आबा। करी फुटा दो। तू इधर आबा त। हम तो उधर जाइए। ए हगना इधर आबा। हट हगना इधर नहीं आबा। तो केस होता। ए हगना केस इधर होता, आबा। ए तू मुकदमा तो होता। हटा मौगी टोकना कहाँ के। ए हगना इधर सुना, तोरा कनिया के जे कोई बुढ़वा मारता तो तोर कनिया की करते ओकरा? केकरा मारलकै? हैं? केकरा मारलकै? ओ मोटकी के मारे छले। हाँ हाँ बाबू, तू हैं? मटकी के मारला है। देह पे चढ़ल हम छले। किया मारे? हम मोटकी सब हमरा उधर मारलक हन। ओ पानी में हेलल छली। मोटकी हमरा मारलक हन का। बुझी देख एकरा लिए। पूरा देह में मट्टी लागल छले हमरा बाबू के देह में। हाँ। चार चोरी के मार मारल है मुरी गोतर भाई। के सकिया। मौगी के मारे छले अकेले। दूटा हम सब करेला के तब एकरा फटिया में बचलियै। टूट गेल है। सही जाके फटी। एहि साइड के। देखै छियै, देखै छी। एहि साइड के। ए, साउंड है, ए, मारा। ए भौजी, कोर फुटता दुनू बाप ये बेटा मार के। के। ए भौजी तोरा घूम धार दे। भौजी एना करू क्या घूम थाना धार चलू हाँ हमरा साथे हाँ, रेप केस एकरा फंसा दे के केस करै छियै। हाँ केस देख करू लिअ, देख लिअ। हाँ। चल कतबा अरे खाना जब ही त की एकरे पैसा के तोरो हेतै सब दूर दूर ए, बिका दूर दूर बाप। पैसा के। जबरदस्ती आयल छलै जेहल के चक्की बस पिसाइ धक्का देबै। लगा। डरे वाला नहीं छियै के लेल तऽ थाना हमहूँ पुलिस सब नहि पर ककरो चल डराइ छियै। जेबै। हाँ जो जो जा चल, तब। ये। हाँ। तोरा काला पर तऽ मसाला पी देबो। ए, हट के मारा रह, काला, ए, हट के रह। मारा, भगवान दाई ब्रो दे एकरा जगह झगड़ा में के पड़त के पड़त हाँ चल जाओ पटका हाँ, भले बाबू आदमी छी तऽ। जोर लगा के पटका मार। मारा बाबू ए, मार बाबू। ए, ए। ए, डुबा रे, डुबा के, डुबा, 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 डुबा रे, ला दे पानी में। ला, ला बाप बेटा के दुनू के डुबा। ए ए ला बुढ़वा के, ला, ला बुढ़वा के, ला ला बेटी। या ला भाई, तो बाप अहाँ बेटा फैसला करियो तब चलो फैसला करियो कथी फैसला फैसला करू, बैठू। हमर बात के मुंह बैठू, दे नहीं बैठू, हम कथी फैसला करियो हाँ एतऽ बैठू। फैसला करबै तऽ केना? फैसला कऽ गेली, हाँ। फैसला। बौआ, हम तोरा पिछाड़ी में के अलुआ के फैसला कर। फसुआ नहीं तऽ बैठू। मारा धोके आवे महिला के बैठू मारे बौआ, डराइ के नहीं है। हाँ, बैठू ना। ई जुअन कट्टा सबसे डराइ। ये मटकी तोरा मटकी देह में घून लागल तोरा घून लागल तोरा मटका तोरा तोरा घून घून लागल। लागल। हे बाबा के तीनू तक तोरे घुस जाय तीनू रे के पिलुआ है। सही के मार लगे मुर्गा के गे से ने भगबे। गे भद्रा ने भगबे। देख ला देख ला हंस के ता रहल है टांग पकड़ के न डुबा देली हम अरे कथी फैसला कर चुकबे नहीं कर तो बाप के अलुआ फैसला कर कथी फैसला कर फैसला कर फैसला करू तोरा चुप होएगा बज्जर खसुआ। हे चुप रह नहीं अहाँ फैसला करू अहाँ फैसला पहिले करू चुपचाप केहन गाँव के छियै हर जाय गाँव के छी नून मिरचाइ छी से के गुदानबे नहि करतै केकरा गुदानतै आँय? बुढ़ा से के कहै छै कोनो भालू बाप रे, से के बुढ़ा छै रे। रे बज्जर खसुआ, मौगी मेहरा, मौगी के बर्तन धोइ छी। आ किया ने मौगी के साया खींचै छी। किया ने गे मौगी के किया ने बरात घुमै? खींचै छी। पति पत्नी में प्रेम मौगी के घर बाहर के दै छी। में प्रेम मौगी है। मेहरा नहीं हे, तऽ, चुप। मौगी टकना नहीं हे तऽ, के तब मौगी के देह चले वाला मौगी के सारा पर। मनुष्य मारनी कहीं के चुप कहली के चहली गे ते दुआरे से तो पंजाब से नहि एलौ। बज्जर खसुआ, मार मौगी के लेके कपारे इहे फोड़ देबौ। छा सबके लऽ कऽ रहि ए भौजी ए भौजी शांत रहू शांत रहू बौआ ऐ, साहब कथी अरे करे ले नहीं तो हम चल जेबो कथी के अरे फैसला? एतरे है तू सब फैसला अरे कथी हाँ, फैसला करू ना, बाप के अच्छा, से आदमी। नहि हो तऽ हमरा कह, हम धोराई से जी बनि जेबौ। यो धोराई खसा भाई देबौ। यो धोराई भाई हमरो बात तो सुन लिया एकटा पंच है ना बैसल फैसला करू चलू लिअ यो कथी ला मारलक कथी बौआ, ला हमरा मौगी से करा दे। हम बताबै छी कैला मारलियै हन। हम बताबै छी। सम्हारि लेबै। पंचायत बाबू हमर सुनी। हां हमरा कहनाम हाँ। कि पावन त्योहार के दिन छै। हां आँय? हाँ। घाट साफ कऽ लेलियै तऽ की हटिए के भऽ बैठू गेलै? हटिए के बैठू अरे घाट साफ कऽ लेलियै तऽ की भऽ गेलै? आँय? अरे के घाट साफ कर छलै बुढ़वा अरे हम तऽ नहीं करै ई छलियै। बात है अहाँ चुप रहू भौजी। मेला है का मेला है जे अहाँ सब कुकुर तकै छी मेला है आ तऽ हमरा मारि के हार पर छोड़ि देलक आ तकैया मुले मुले हाँ ही करैया अहाँ ही ही करैया देख लियौ लाजे शरम नहि है एकरा के एता कटबा कटबे में लड़ि रहल छी चुपचाप एते नहि गाँव के लोग एते एते नहि एबे करते गाँव के लोग सब ई बुढ़वा लऽ के एलै हन बाप बेटा दुनू मिल के अरे सुनू ना हमर अच्छा बात अब पहिले। बात हमरा बता हाँ, बताउ। बात बताबै छी घाट छिले छलियै हम हाँ, हाँ। असगरे छलियै हाँ, हाँ। इहो दुनू नहि छलखिन हन अच्छा ई की कयलक बुढ़बा हाँ, हाँ। देखैत रहू खाली हम बताबै छी अहाँके आ डंटा हटाउ डंटा हटाउ अहाँ कथी ला? हम देखाबै छी देखाबै एकरा की भेलै। उठियौ एना कऽ के हाँ। आ एना कऽ के एना कऽ के चढ़ल छलै देखियौ हम हमरा पे किया अहाँ चढ़ै छी अहाँके बताबै ओ छी। हमरा पे आगे किया की चढ़ै केलक छल भौजी आगे आगे की केलक आगे छल की केलकै बुढ़ौआ? अच्छा, बतैयौ बतैयौ उठू एना कऽ के बैठल छी ना एना कऽ के पहिले एना केलक बुझियौ तब हमरा किया दै छी अहाँ चुम्मा हमरा जे अकलंक जोर दै ओहि मौगी घुनाठी धोले तोरा घुनाठी घुनाठी धोले तोरा या लकड़ा पिलुआ फरतल गे या पिलुआ फरतल ए भौजी आगे की केलकै मरबा पर कलंक तू बैठाबै छी आगे की केलकै अच्छा आगे आगे की केलकै आगे की हम केलकै जब तक फैसला नहीं सुनो तब हम फैसला नहीं अरे आगे सुनू ना आगे की आगे की केलकै? केलकै अहाँ हाथ एना करू एना करू एना करू एना कऽ के एना कऽ के एना कऽ के गोदी में उठा बुझियौ। बंदर खसुआ हमरा से नहीं रे बाप के। हमरा से ना है जे तू हमरा गोदी में उठेबे की सब सुनि रहल छियै एना एना हरकत केलह तू मौगी के साथ ए तोहर क्रिया कहै छै बौआ हम कुछो नहि केलियै मौगी के तऽ फेर मौगी केना बजै है आँय? आँय? आ दू दूटा गवाही केना दऽ रहल है उल्टा सीधा हरकत तू एकरा साथ किया केलह सुन ना सुन ना तोरे कहै छियौ का धरफर धरफर ए मौगी के धरा गेलै भरि पाँच के बुझलही हम नहि धलियै हम पकड़े छलियै ठोठी पकड़ियै लेकिन भरि पाँच के देह धरा गेलै अच्छा ठीक है शांत रह नाक कान कट। जी, केहन बड़की गलती काज केलहुँ अहाँ, आँ? अरे पुतोहु लागत आ से पुतोहु के गोदी में बैठा लेलियै। अहाँ की बुझै छियै? लड़ाई पीट में लोग ई बुझै है जे के ऊपर में देखे ली। यौ, झगड़ा लड़ाई में केकरो कुछो पकड़ा जाए धरा जाए, हम फैसला करू ना घाट के की होते? मौगी मार देख के ना काज होते हो। ऐ आय की कहै छै बोलू। मेन हो कनी घाट लऽ के। हाँ। घाट लऽ के होइ छै ना। सारा हर झंझट साल घाटे हम लऽ के। करै छलै घाट पर। देखी, अइया हर के आगे साल। आगे छिल अरे तो तू अच्छा, एग्रीमेंट अच्छा, बनेन देखी, छ। हां यहाँ ऐ, तोरे होता मगरुआ, सब ना। यहाँ से लऽ के वहाँ तक कते घाट है कनी कते आ यहाँ घाट में पूरा गांव के लोग ये तब छठि करे ला तो झगड़ा में की बात के? अरे सब हिल मिल के घाट छीलू और छठि पावन करू, एमे झगड़ा कऽ के की अछि? झगड़ा हम सब कहाँ ई बुढ़ौरा यो झगड़ा। सरकार अहाँ बुझनिक आदमी हो के ना बुझ बनै छी, किया अहाँ झगड़ा करै छी? गलती तऽ हमरे से भेलै सरपंच बाबू, हमरे से भेलै। तब हमरा धरे के कुछो धरा गेलै। हट। कुछो बुझलियै? जेर छुए के जगह बनेरी हाथ छू देले यौ। कनिया हे माफ करब, बुझू बुझियौ किया जे हम अहाँके से हो जा। देखती देख देखती देख देख ले ले। सीधा सीधा बोले है। आ बुझियौ कि अहाँके ससुरे हो बाप दाखिल अरे छी। बजा जाए बूढ़ पुराने भसिया जाए बोली ले भसिया अरे जाए। क्या भसिया गेल लड़ाई कलिया भसा बूढ़ गेल। के शरीर अपना में एकरा में अंतर नहीं यो, देखै छियै, बूढ़ बूढ़ होय इहे जवान बात। जवान होय आ तब दुनू छोरा मिल के मारल तू। अच्छा ठीक छै। हम मान ली जबरदस्ती हम हमरा कले सबके करे है गलती भऽ गेल। हमरा सबके माफ कऽ तू दुनू माफी देखा मांगी। काका जे हमरा से गलती भेला माफ कऽ दे कनिया। बाप रे। देखियौ देख देखियौ देख देख ली। देखै छियै। अब एना में एना में कोन संबंध माफियो ना जोड़ते? मांगे है। केना माफी जोड़ते? माफी मांगी। माफ करा हमरा, माफ करा जे गलती भेलै से हमरा। माफी मांगना तू रे। काका हमरा माफ कर खुशी रह, खुशी रह बौआ। कोनो लेडीज के एना जे पकड़बा धर पकड़ कस के त कति गलते ना सोचते हो हैं? अरे सब- फसाइए ना देता तोरा। सब गलती हमरा चश्मा के है, जहिया से में से शीशा हरायल हन तहिया से हमरा कुछ देखाए नहीं दै है। कहल हा एको दिन मर्दबा के मौगी कहै छै, मौगी के मर्दबा कहै छियै, ओहि बीच में के धरा जाए है पते नहीं लगै है। शीशा लऽ ला ना। तौनी ने दिनौनी के बीमारी धरे का चला लहान आंख बना दै छियै। है तो बनवा दहा ना। तऽ चल ना तऽ परसू खिना ट्रेन धऽ लै छियै लहान के। चल है अब जे भी करे छठ पावन के बाद बात करिया लहान जवान जइया कन पहले धूमधाम से तोरो आर के यहाँ पे पबनी करे के है देख तो वो सब मिलजुल के आके साथ दा। साल भर पर परब अबै है छठि पूजा। हाँ। ओकरा नीक जकाँ सब गोटा हिल मिल के मना, मिलजुल के मना, सब गोटा एक सहयोग बना के संगठन बना के तब मना मना बौआ छठि यौ पूजा। कहली हमरा सबसे बहुत बड़ा गलती झूठे भऽ गेल। में हम तू लड़ हमरा लै सबके माफ छा। कऽ दिअ। अच्छा हमरो तरफ से माफी, सब गोटा मिलजुल के काज अच्छा सुन बौआ, हिल मिल के घाट छिल आ चिकन चुनमुन कर आ बढ़िया से सजैया। हम जाइ छी बौआ मंगला। हाँ हाँ जाइ छी, हमरो घर पर कोई नहीं, कनिया बाजार गेल। हमहूँ सब खाने पानी ला निकले छलियै। चलू बौआ बौआ चलू। तू सब छिल। यौ दर्शक बंधु अहाँ सब की देखै छियै यौ? अरे एनाहिते छठि में होइ छै, मगर की करबै, सबके हिल मिल के घाट छिलवा के चाही आ से नहि करत, हँ उठम बजरा कऽ लेत।